साथे काम करू। एहि विचार में अहूँ कनी आगि फेंक दियौ, एहि विचार में अहूँ कनी ईंधन फेंक दियौ। ताहि दुआरे जरूरी नहीं छै कहनाइ कि अहाँ ई करू, जरूरी छै कि हम ई करी और अहाँ के जो नीक लगैया, जो अहाँ के बुझा रहल छै कि यूनियन के विचार नीक छै, ई यूनियन नीक कऽ रहल छै, तऽ अहाँ हमरा साथ भऽ जाउ। सरकार के साथ साथ जनता जिम्मेवार छै। मणिकांत भैया बहुत नीक बात केलै, लेकिन हम सरकार के सेहो दोषारोपण करब। सरकार के इला दोषारोपण करब। हम सब दिल्ली में छी और कनिक बगल चलै छी, हम सब गुड़गांव चलै छी, एनसीआर के बात करै छी। गुड़गांव के डेवलपमेंट हमरा हिसाब से अहाँ सब आदमी के किछु किछु याद है या किछु आदमी सुनने हेबै। गुड़गांव के डेवलपमेंट स्पेशल इकोनॉमी जोन के कारण भेल छै। गुड़गांव में सिर्फ जंगल टा रहे, पहाड़ टा रहे और किछु नहीं रहे। रिसोर्सेज कतौ होई नहीं छै, रिसोर्सेज के बनायल जाइ छै। गुड़गांव के स्पेशल इकोनॉमी जोन क्षेत्र दऽ कऽ सरकार ओकरा डेवलप केलकै है और मिथिला में स्पेशल इकोनॉमी जोन के लेल केओ आदमी आवाज नहीं उठा रहल छै। तो हम एहि मंच से कहऽ चाहि रहल छी कि मिथिला स्टूडेंट यूनियन आबऽ वाला समय में स्पेशल इकोनॉमी जोन के चर्चा सरकार से जरूर मांगत और सरकार के कहत कि हमारा क्षेत्र में अगर औद्योगिक विकास की बात करबै, उद्यमिता के बात करबै, तो ओतऽ जरूरी छै कि अहाँ ओतऽ स्पेशल इकोनॉमी जोन दियौ, ताकि जे भी उद्यमी बड़का बड़का छै हुनका टैक्सेशन बेनिफिट होय, हुनका गवर्नमेंट के तरफ से कॉर्पस फंड के रूप में बहुत सारा अनुदान मिले, ग्रांट मिले, सब्सिडी मिले, ताकि ओतऽ नीक नीक बड़का बड़का उद्योग लागि सके। उद्योग मिथिला के जखन बात करबै तो मिथिला के बात में और उद्योग दोनों के परिदृश्य बिल्कुल चेंज भऽ जाइ छै। देश के परिदृश्य में हम उद्योग के किछु और बात कर सकै छी, लेकिन मिथिला के परिदृश्य में उद्योग बिल्कुल बदलि जाइ छै। मिथिला के परिदृश्य में शुरुए से उद्योग जे छलैया ओ कुटीर उद्योग छलै, लघु उद्योग छलै, ओतऽ कहियो कोनो बड़का उद्योग नहि रहलै। अखनो गाँव में आटा चक्की छै, ओ कथी छै? ओ लघु उद्योग छै, कुटीर उद्योग छै। तेल पेराई के मशीन छै, ओ कथी छै? लघु उद्योग छै, कुटीर उद्योग छै। हमरा ओतऽ बड़का उद्योग के नाम पर में सिर्फ चीनिये मिल टा छलैया, जूट मिल छलैया, पेपर मिल छलैया। हमरा ओतऽ के कहियो उद्योग बड़का बड़का फैक्ट्री नहीं छलैया और उहे मिथिला के बिल्कुल विकसित बनेल छलै। और जरूरी नहीं छै कि 1947 में देश आजाद भेलै, ओहिके बाद मिथिला के स्थिति बहुत खराब भऽ गेलै। एहिसँ पहिलहो मिथिला के जे लघु उद्योग कुटीर उद्योग छलैया, ब्रिटिश सरकारे ओकरा धीरे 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 खत्म कऽ देलकै। अहाँ सब जखन गहन अध्ययन करबै तऽ हम पेबै कि ब्रिटिश सरकार के काम छलैया। जखन इंग्लैंड में औद्योगिकरण भेलै, बड़का बड़का मशीन लगलै, तऽ एतऽ के सारा मशीन के बंद कऽ देल गेलै, छोटका लघु उद्योग के बंद कऽ गेलै और एतऽ से रॉ मटेरियल लऽ जाकऽ ओतऽ प्रोसेसिंग होइ छलैया, फेर ओहि रॉ प्रोसेसिंग के फिनिश गुड्स के भेजल जाइ छलैया मिथिला में एतऽ बेचऽ के लेल। तऽ एतऽ ब्रिटिश सरकार के द्वारा खत्म कयल गेल छै लघु उद्योग के। पूरा मिथिला के 50% इकोनॉमी पोखरि पर निर्भर छलै। पोखरि पर में हम किछु दिन पहिले एगो पोस्ट डालने रहियै, पोखरि पर में मिथिला में 20,000 पोखरि छै। 20,000 पोखरि कोनो कम नहीं होइ छै। एक पोखरि पर में अगर माछ माछ के बात हम करी, हेजरी फार्म के बात करी, तो 5 से 7 आदमी के रोजगार प्रत्यक्ष रूप से होइ छै और 10 से 15 आदमी के रोजगार अप्रत्यक्ष रूप से होइ छै। 7 से 10 लाख आदमी के रोजगार अहाँ सिर्फ पोखरि से दऽ सकै छियै और जाहि के पैसा सरकार फंड कऽ रहल छै। एहन नहि छै कि सरकार फंड नहि कऽ रहल छै, लेकिन हम सब ओहिके प्रति बिल्कुल सचेत नहीं छी, बिल्कुल बाजै नहीं छी और बजबो नहीं करब। नहीं बजतो ओहिके पीछा कारण छै एक एक मैथिल के जते भी पलायन कयल मैथिल छै, जते भी दिल्ली एनसीआर या बाकी जगह बसैत मैथिल छै, हुनका पास में बढ़िया रोजगार छै, ओ नीक काम कऽ रहल छै, कतौ नौकरी कऽ रहल छै, केओ पेशा कऽ रहल छै या केओ बिजनेस कऽ रहल छै, ओ बिल्कुल नहीं जा रहल छै। हम अखन एकटा एनालिसिस करै छलहुँ हेँ, 72 आदमी के पास में, मिथिला के 72 आदमी के पास में, मिथिला नहीं कहि सकै छी, ओहिमे बिहार सेहो आबि जाइ छै, बिहार के 72 आदमी के पास में 10,000 करोड़ रुपया के ट्रांजेक्शन छै जे दिल्ली मुंबई में भऽ रहल छै, लेकिन एकटा छोट छोट उद्योग बिहार में नहीं लगा रहल छै। तऽ ई एतऽ बजला से थोड़े भऽ जेतै, एतऽ बजला से थोड़े भऽ जेतै। ई चीज, एहि चीज के अमल करऽ के जरूरी छै। ओहि 72 आदमी के बैसाबऽ के जरूरी छै, एगो घर में, एगो छत में, छत के अंदर बैसाबऽ के जरूरी छै। एतऽ हमरा बजला से की भऽ जेतै? सब आदमी बाजि के गेलखिन, सब चीज बजलखिन। तो बाजे के जरूरी नहीं छै। हम सब अगर एते एलहुँ तऽ संकल्पित बनी, सब आदमी के पास में कॉपी पेन रहैया, हमेशा कॉपी पेन के यूज करू। अगर मिथिला मैथिली के कनिको अहाँ सब सोचै छियै कि आगाँ बढ़े तऽ कॉपी पेन के जरूर यूज करू, आ कॉपी पेन के यूज कऽ के जरूर लिखी। जेना चलि रहल छी कोनो बड़का उद्योगपति से बात मुलाकात भऽ गेल, भेंट भऽ गेल, जरूर हुनकर नाम आ नंबर लिख ली। भऽ सकैए कहियो हम हुनका बजेबनि, हम अपन बात बतेबनि, अपन बात बतेबनि तऽ हुनका नीक लगनि और कनिको टाके उद्योग लऽ कऽ ओतऽ चलि जाथिन। एना नहि होइ छै कि हाथ झुलाबै तऽ जेबमे हाथ दऽ के एलहुँ तहन आन्दोलन करबै, तहन आन्दोलन नहि होइ छै। मिथिला स्टूडेंट यूनियन बहुत नीक फॉर्मेट देन छै। मिथिला स्टूडेंट यूनियन के हर लड़का के पास में देखबै छोटकोटा कॉपी पेन ओकरा जेब में जरूर रहतै, हमेशा रहै छै। किया तऽ ओ लिखै छै, कोनो भी चीज के लिखै छै, ताकि एगो एगो अहाँके पास में डेटा कलेक्शन हो। लाखों लोग छै, 60 लाख 50 लाख 60 लाख आदमी दिल्ली में रहै छै मिथिला के, लेकिन कितना 5 आदमी 10 आदमी 50 आदमी 100 आदमी 200 आदमी 500 आदमी से ज्यादा कतऽ रहै छै अपने से। विशेष बाजब नहीं, बाकी सब आदमी सब किछु कहिए देलथि हँ। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद एतऽ एलहुँ और हमरा बाजऽके मौका देलहुँ, ताहिके लेल सेहो प्रबंधक महोदयके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला।